देखिए देखिए बिना पूछा हुआ रेक में हाथ नहीं मार सकते हैं आप। अरे हम सामान का खरीदारी करे छी, कथु करे नहीं। अरे जो भी पसंद करना है हमको बोलिए, हम निकाल के देते हैं। पसंद तो कर लेबे हम, जे जे पसंद होते से से। अच्छा दे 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 देखिए बिना पूछे हुए रेक में हाथ घुसे आदमी पसंद है। बिन पूछल हाथ में छुए ओने। ए बिन पूछल कितना हाथ छू लेते ना, काहे बाजी रहे काहे ना पूछे? हां हम चल जाएंगे यहां से, सामान नहीं लेंगे। कथी चल चल जाएगा? आप कौन बोलते हैं चल जाएगा? क्या चल जाएगा? तो हम अपन अरे सामान लेने आए तो पसंद से ना सामान लेंगे, तो ऐसा ही उठा उठा के लेके चल जाएंगे। हमको कहिए हम उठाओ निकाल देंगे, हम देख रहे हैं फिर कटना। अरे कौन चीज ले बाबू हो? सब चीज कैसे सामान के कटते का है? क्या चीज लेना है कहिए, नहीं निकाल के देते हैं। अरे हम ले रहे हैं ना, अपने पसंद से लेंगे। अरे ये अपने पसंद से लीजिए, लेकिन कहिए ना हाथ का है घुसियाते हैं दिमाग में। देखिए देखिए वो काटते हैं खाली सामान के। कितना जा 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 सुंदर चूड़ी छै है। कहे ना कहे ना। अरे हम हमको कहिए, हमको कहिए कौन सा चीज कहते हैं ना, लाइए हम निकाल के देते हैं। हम अपने निकाल लेते हैं। अब केहन छी आयो आके के लगा आके सामान बेचे के ना यदि यदि नहीं बेचे के सामान चल चल चले छी नहीं ले सामान एते मैं जब नहीं बेच हे लग जा लग जा बाबू। ये मोर सुना ना, कस्टमर आयल है भाग रहल है का जाना उ सब अपने से पसंद करते त करे दह बुझला। हां तब हे ल तुम सामान बिक्री है तो नहीं त चल जता सब। वो छठ पबनी में फिर दुकान होने जा रहे में ये ये कथी अहाँ सब जेना मन होया तेना पसंद कथी मन होया तेना हम हिसाब करबे हिसाब से ना लेब। अहाँ सब के मन से तो सामान नहीं लेब हम सब। नहीं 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 जे जे पसंद होया से लिया। अच्छा ई कुरकुरे के पैकेट खाली 5 को the देबै। कौन ई कुरकुरे के पैकेट 5 को the देबै? अरे ई कुरकुरा के पैकेट नहीं है तो कथी के छै? कुरकुरा के थोड़े। अच्छा ठीक छै ठीक छै। जन्मौटी धिया पुता सब ने होइया छोटका छोटका। हां ओकरे हो गई जइया ओकरे लिए पेम्पस रखने छिए। ओ क्या चढ़ा दे है ना कैंपस है त ई वाला बात कहियो ना शुरू से। हां पेम्पस जा जे पसंद होया से लिया। केना सामान चोरी चुप रह लिया। अहाँ सब शांत भ के बैठू के लेबै, शांत भ के बैठू। हमरा सब के जे जे सामान पसंद होय है ल के अगरबत्ती लेबै, अगरबत्ती का अहाँ सब चुपचाप से बैठ रखल। अगरबत्ती ना देखियो भात पर जेबै त अगरबत्ती के जरूरी पड़ जेतै। पड़बे करतै। हां हां त अगरबत्ती लेबै लै छियै ना, अहाँ चिंता किया करै छियै काका? बैठ जाथिन, जिनका मेहनत करे के कोनो काम नहीं छन। यहाँ त हम चाहै छलियै बेदिया के दैया बड़ नीक चूड़ी छलै बाबू। हां ई मौगी सब हुल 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 तखन से कोई रहलै कथा एकोटा सामान देखै नै छियै लैत। एकर लक्षण देख रहल छी एकदम तोहिया रहल कुछ सामान सब कोन नून नहीं मोन उलबुलाय रहल छी। एते सामान ध्यान देने रही ह बुझल। हां से त ध्यान देने छी। कते नीक पीला चूड़ी ई कथी का चूड़ी दुनू लड़ै छी। ई सोच कारण के पहिरबै हम साँझ में, आई भोर खारक के भोर में पहिन के my के my. दिया दिन भेल ये बहुते टाइम लगा गेलियै। अरे देखियो देखते छी पसंद पड़तै तब ना। ई लेबै तेल अरे हम देखियो टिकिया पुड़िया छाने ला अहाँ के सुंदर बढ़िया लै छियै ना हम लै छियै ना। चिंता किया करू? अरे की लेबै त कहियै ना कखन जे अहाँ सब खाली हुलु हुलु करै। करू के तेल लेबै? करू के तेल हां लै छियै। अहाँ परेशान किया हो छी? हमरा पहिले ध्यान से देखो त दिया। पान सुपारी के जरूरीए पड़त त ओइ के लेल सुपारियो रखने छियै। लेबै सुपारी? हां लै पड़तै दूटा दूटा लेबै। चल तब राखू ना लै छी। अहाँ बैठू आराम से। ठीक है देखू हे तखन से अहाँ सब हुलु हुलु खाली करै छी। सब सामान पहिले देख लै छी, ठिकिया लै छी, तकर बाद न लेबै। अच्छा अच्छा के अहाँ के लेबै कहू? अहाँ कहू हमरा पसंद करे दिया ना। एको न पसंद हो रहा है इतना सामान में। अरे देखिए खाली टहल रहे हैं झोरा लेके। है काहे हल्ला कर रहे हैं? सामान बेचना है कि नहीं बेचना है? बेचना है कि नहीं? बाबू हम बात करै छियै ना, तू ने बात कर। की लेबै कहू? अहाँ कथी लेबै? हम लेबै बर्तन धोए वाला साबुन लेबै। रखू रखू और अपने पसंद कर लिया। अपने पसंद करके कथी कथी लेबै? कथी कथी के जरूरत छै? कथी मोन उलबुला रहा है, सामान नहीं हो रहा पसंद, सामान उलबा रहा है। सुपारी सोच छली कि हम काय गो ललू बुझलियै। ये चाय पत्ती लेब राखू ना, हम अपने ले ले भाई बुझिए। अरे अपने अपने तखन जे यहाँ तक करै छी, भर दुकान घुमि लेलियै। की सब लेबै कहू, बिल बना दै छी ला। यौ कथी बिल बनेबै? कथी भर दुकान घुमि लेलियै लेकिन एकोटा सामान हमरा नीक नहि लागल। हमरा सबके मोन लागे एको गो सामान नहि है बुझलियै, एको गो मोन लाग सामान सब है। एते सामान है एको गो नहि पसंद पड़ल अहाँ के? नहि चूल्हो लाठी ओ नहि जे हम सब बेच देखै छी, हम सब कते सुंदर सुंदर पहिरै छियै, कते सुंदर सुंदर पहिरै छियै। है ई कांच के चूड़ी पहिरै छी, लाह के पहिरब से नहि है। बस कांच या बहिन चलू दोसरा दुकान पर, दोसर दुकान देखै छियै जाइ छी के। मन भाई बाबू अरे चूड़ी छी भाई तखन से मौगी सब हुलु हुलु कर लेलकै, एकोटा सामानो नहि लेलकै, इखलल जा रहल है। किछु जरूर छै एहिमे राज। रुका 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 ए ए ए ए कथी हमरा ओने पहिले कहले है कथी भेला कहां से दियो भेला सबके? अरे आइए ना पहिले एगो बात कहू कथी? अहाँ सब जे आयल छलियै तऽ झोरा खाली छल, अखन झोरा देखै छी भरल, कनि झोरा चेक कर दिया। देखियौ हमरा नहि झूठ बनाउ, सीसीटीवी कैमरा लगा है। हम सब पावन के सामान खरीदारी करे आयल छलियै, नहीं पसंद पड़ल कुछ नहीं हाथ नहीं लेली, बात खत्म। तखन आयल सब झोरा के झोरा खाली अखन देखै छियै हमरा हाथ में दुनू के झोरा भरल छै। है एकरा पर्स में हम सामान सब रखले चलिए। हां हां ककरो पर्स में खोलिए पहले, हम अखन सीसीटीवी जबरदस्ती कर देंगे क्या बुझे चोरी पावन के दिन में तो चोरा रहे हैं। कथी चोरी के लान तक चोरी करैत ये अहाँ बड बाजै छी तखन से बुझलो कि नहीं? सीसीटीवी कैमरा लगाने छै अखन, अखन हम चालू कऽ के देखियै अगर नहीं चोरी नहीं आबत सीसीटीवी कैमरा लगो नहीं, एकर मतलब हर बात पता चल होते होते सामान चोरी लिए गदैया गदैया। अरे हम चेक कर छी रुको, नहीं नहीं मोबाइल पर तुरंते हमरा बता देतै। ये वही करबैया हम त सामान जे चोरी लिया से रिपोर्ट भ गेलै सीसीटीवी कैमरा में, अब की होतै? आ पता चलता के पकड़ा जबै तो पता चलता। ये की करबै कुछ करो कहीं मुंह खोलो मुंह खोलो। अरे तोरी के या देखक बाबू देखक देखक, अरे तोरी के देखक बाबू के ने चूड़ी चोरबै तो होता। हां हां देखियो एगो तेल छै करू के देखियो देख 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 हाय अब यहां देखियो त यहाँ छियै ना, हमरा सन के कोई आयल होत हम कथी? हां हां कनकबा बैग देखियो त टांगने छी कि ना हैया देखै छियै। आ ई देखियो ई हुलुलु कना क क एने एने को आगे में चोरा रहल देखै छियै। कैमरा कत लागल है? अरे कैमरा कत लागल छै? हां ओनाहिते में नहीं एते बड़का दुकान हम चलाबै छियै बुझलियै कि नहीं? हमरा दुनू बाप बेटा के छोट हाइट के देखलो तो अहाँ चाहले कि हम चोरा तोरा के हम भाग जाओ। चलो निकालो निकालो जल्दी। अय्या है देखो चलो हमर झोरा छोड़ो, हमर झोरा छोड़ दुकान छै। नहीं तो सामान निकालो, नहीं तो सामान निकालो, नहीं तो हम पुलिस के बताएं। अरे धरा पुलिस तो कह छी गमे के मैं पुलिस के बजे दे गदे दिया रे छोड़ो नहीं मोबाइल लगा, मोबाइल लगा, मोबाइल लगा, हम फोन कर कुछ नहीं। पुलिस के क्या फोन करबै अब? नहीं नहीं छोटी से बात आप तो बहुत फंसाएंगे, छोटी सी बात काज नहीं कर, छोटी सी बात में पुलिस के जिया बजिया पाए। अपना मन से स्वार्थ से ई गाड़ी के सामान लो जते सामान या देखा के बाबू केते के देखा। टिकली के पत्ता अक्कर कहि नै छै कीन के लगे तै छ छ गो पत्ता बै चोरी लोय ला सब जे तेल देखे तेल बाप बाप रे बाप देखा के बाबू हो और निकालू और निकालू तोरी के देखा त दबाड़ हाथी छाप सब अपन सामान ले गेल के छै चोरा चोरा निहार तेल या देखा देखा के मौगी दामी दामी चूड़ी सब उठा लेने। आइए शरम विचार नहीं होइया, सोहागो के सामान लोग चोरबै है आ पबनौतन भऽ के तहन सामान सब चोरबै छी अहाँ। आ इएह सामान सब लऽ के अहाँ पाबनि करबै। निकालू जल्दी अब निकालू, और की सब चोरने छी? हमरा में नहीं छी कुछो देख सकै छी। है निकालू अरे हमरा चूड़ी के धर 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 धर। अहाँ के कोन सामान है ये? या देखक बाबू देख जा अब नहीं कुछ, अब नहीं कुछ एहने करै छी पावन के दिन में काम या चल छुचनर वाला काम करै छी सुचनरी वाला। या पर पुलिस होता मार देता है जनता पर। ये विचार नहि होइया से कमा खटा के नहि दैया पैसा से ओहिसे छाउर माउर करब। ये नहीं के सब दुकान में जा जा के करत भाई सामान सब चोरा लेते भाई। देखियो तो कितने सामान हाथ चोरेने चलिए यह सब काम करै छी। अखन जे हम पुलिस के बजैयै त केहन मन हैत? पुलिस के नाम ने लो, पुलिस के नाम ने, पुलिस के ने गलती भ गेलै है, गलती भ गेलै। आइ के बाद कान पकड़ै छी, उल्टा हाथे कान पकड़ै छी, चोरी नहि करबै, नहि करबै चोरी, माफ कर। ये पबनौतन छी आ पाबनि के सामान लोग चोरबल नहि जाइ छै बुझलियै? किछु ने किछु जरूर से भ जाइ छै पाबनि के दिन। एहन नहि कहती है, एहन नहि कहती। चलो निकलो एतऽ से, चलो निकलो वहाँ दोकान से। चक्कर में रहै छी तऽ हमहूँ बर्बाद भऽ जाइ छी। चोरनिया मौगी सब जे चोराइते तोरा के दिन गुजर कटता, चोराइते दिन जाइते छै। नहि तऽ बुझियौ तऽ सब्सक्राइबर बाबू अब अहें सब कहियौ तऽ केहन केहन मौगी है यौ। हैं एहन एहन गाँव घर में मिलत मौगी सब से जा दोकान दौरी में आ सामान सब चोरा लेत आ पाइ करी रहत नहि आ सामान चोरा चोरा के आ ओहिसे छाउर माउर करत। आइयो अपना कमाई से नहि छाउर माउर कहै है, दोसरे दोकान में जाके चोरी कऽ के अहाँ छाउर माउर करबै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती दुनू मौगी केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे पबनौतन छी, पाबनि के सामान खरीद के 2 रुपैआ के आ तकर बाद ओहिसे पाबनि करू, ई नहि कि सामान चोरा के आ पबनौती पाबनि करू। एहन काम कखनो नहि करब जेहन काम ई सब करै छै।